गोपाल भैया है छ कि नहीं बनाल तोरा? ओ गोपाल भैया, मुरारी के का दोसर आदमी के ब्लॉग हम बना केहन छै? नहीं, कहियो कहियो कम ये, लेकिन 4-5 टा और लिया। हाँ, जमा जो रसगुल्ला लेगा वही आएगा बस वीडियो में, रसगुल्ला नहीं लगा तो नहीं आएगा। बस रसगुल्ला ले ले। पिंटू भाजी, ओ पिंटू भाजी, मिशन सक्सेसफुल। या मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत करै छी एगो और नया वीडियो में। आजुक वीडियो के शुरुआत डायरेक्ट भए रहल यऽ दुकान पर से। अंगना में तते आजा बाजा सब बजै छलै हँ जे आवाजे नहि किछु बुझाइ छलै, तैँ कहलियै जे आइ दुकाने पर से वीडियो के शुरुआत कयल जाय। काल्हि जे छै से 3 जगह उपनयन तऽ भेलै खतम, आओर आइ सेहो छै 2 जगह उपनयन, तऽ भोजो छै, तैँ बाजा सब चारू कात गनगना रहल छै। रातिमे भोज भात खाइत जे छै से लेट भए गेलै, 12-1 बजे देबे केलियै। काउंटर पर दैके लेल ई मंगेने रहौं घास, कनि सोहनगर लगतै देखैमे। प्रेमचंद जी लए के एला हँ मधेपुरसँ। की देखै छियै, एहि काउंटर पर जे छै से पूरा दए देबै। बड़ धूल बालू उड़ै छै तऽ कनि पचेतै धूल बालूके। बिछेलाके बाद कतेक सुन्दर लागि रहल छै, देखियौ। चलि देलियै अहाँ भोजन करैके लेल, एहि दुआरे किएकि जे छै से सवेर सकाल खेनाइ खा लेबै तहन ने कनि उपनयनोवला अङ्गना दिस जेबै। आ दिनमे तऽ खेबै अपना घरमे, रातिमे तऽ फेर भोजे छै। अङ्गना सब दिस जाइ छी भोजन कए कऽ, तहन फेर अहाँ सबके आइ उपनयन सब देखबै छी नीक जकाँ। अङ्गना आबि गेलहुँ हम भोजन करैके लेल। देखियौ भोजनमे की सब छै, भात आ सब्जी। रातिके तऽ सब नोत दैया एखन, ई नहि जे कनि दिनोके व्यवस्था कए दियै, खाली रौतके टा व्यवस्था करी तऽ दिनके ने तऽ रौतके नोत एलै। रात हमहूँ कहै छी रौतका नोत एलै, दिनका नोत केओ दै तहन ने। एहि छौड़ाके देखियौ अहाँ सब, ओहि दिना चप्पल देने रहियै, अहाँ सब वीडियोमे देखने रहियै। आइ देखियौ फेर हेबा चप्पल, रातिमे भोज खाइ लए गेलै, हरा लेलकै आ फेर दौड़लै हँ चप्पल लऽ। कहियो कते चप्पल देबै एकरा सबके? दोकानके आधा चप्पल तऽ इएह सब पार कए दै छै। जेहने ई यऽ तेहने एकर माय छै, माइयो खूब चप्पल हरबैया। कथी दियौ? नहि तऽ तोड़ि देब मारैत मारैत, जो पैसा लए कऽ आगऽ पहिले। देखियौ फेर हैया चूना लगेलक आइ। दलियै एखन दलियौ ने, साँझेमे नोत छियै, फेर हरा लिहन। आइ आब जा तऽ तोड़ि देबो देह हाथ। पानक व्यवस्था पूरा टाइट केने छथिन। एम्हर देखियौ शेरफी भाई एकदम से पान के कथा के मीठा पान दियौ, कनि चहटगर पान सब लए के। चैन से बैसल रह, घड़ी टाइम से एखन 2 घंटा छौ केस कटैमे। मौसा वाह कम कर, रातिमे सेहो छै व्यवस्था। ई किया पियै छियै अहाँ? गोपाल भैया है छ कि नहि बनाल तोरा? ओ गोपाल भैया, भीख के लेल बनबै छै, भीख के लेल। रौद उगल जे विभत्स। गेल रहौं कनि उपनयन वाला अंगना, हिमांशु जे तऽ बैसल यऽ से छौड़ा चिचिया रहल यऽ, जल्दी आउ ने। आधा घंटा बैसलियै, वएहमे एकर हालत खराब भए गेलै। देखियौ हम सब एते नीक बच्चा छियै। मुरारी के का दोसर आदमी के ब्लॉग हम बना रहल। हमर ब्लॉग नहि है, कंपटीशन में छथिन तैयो बना रहल। फिर देखा, फिर देखा। बजरंगी बाबू, बजरंगी बाबू। एगो बरुआ के और देखबै छी। देखियौ छेदी भैया के, देखियौ साटा मिलै छै। एते बिजी आदमी, एते बिजी आदमी, बिजनेस माइंडेड। माँ दुर्गा डीजे साउंड बॉक्स प्रमोशन करै छै, पैसा आइ के बाद। आब जे छै से भोज खाइ लए जायल जेतै। देखै छी मुरारी बाबू जे छै आइ समस्यामे फँसल यऽ जे भोज खाइ लए जायब कि नहि। आब लालमोहनके बड़ा प्रेमी आदमी छै ई। चल ये भेलो उपनयन, आइ नहि जेबही एखन 4 दिन जे छै, एम्हर आम्हर ध्यान नहि दही। अनौनामे तहन अथी खा सकै छै ने लालमोहन? लालमोहन खा सकैए? नहि नहि जेबै तैयो। चलि जाइए। आइ नहि जेबै। चल ने, कोन कहै छै, हम नहि कहबो ककरो। नहि जेबै, आइ नहि जेबै। एक बात। एहि लाइनमे भैया, एहि लाइनमे ने सरिया कऽ तऽ हल्का हल्का। संजय जी, सरिया घीचू। लाइन एलो ना, एबे करतो। एठो बड़ा करगर हिसाब से दियो, हिसाब से एके हो खेबी रहो, ओते नहीं हो, 4 5टा दियो। वाह, लो ने, कोई हाथ ले मुंह का 3-4 बेर लाज क्या है? हाँ वाह, दूगो मात्र, दूगो दूगो खा लेबी ना तो कलका 10 टका तोरा पक्का। दूगो खाइ ना। 10 टका के नाम पर खा ले। हाँ, दूगो खा ले, दूगो खेबी तो 10 टका देतौ। है नहीं क्या दही? नहीं दही एखन तो शुरुए भेलै हँ। हिमांशु एखन दूगो लेबही तू, गर्दा उड़ायल जेतौ तोहर। शुभम रे, जवान जवान छी भाईजी, एना नहि कम छौ और ले टाटा। केहन छै? नहि कहियो कहियो कम ये, लेकिन 4 5टा और लिअ अहाँ, जवान जवान छियै एखन। गप नहि छोड़ियौ, 3 बेर लेलियै अहाँ। ना तू दूगो खत्म कर जल्दी। हाँ हाँ। संजय भाईजी के तो एक हाथ और चाहिए। क्या हाथ लथिन के कहला? जो रसगुल्ला लेगा वही आएगा बस वीडियो में, रसगुल्ला नहीं लगा तो नहीं आएगा। बस रसगुल्ला ले ले, आ जाओ क्रिस, ले लो 4 5 रसगुल्ला इस बार। ध्यान रखिए बिल्कुल अपना पेट में पैसा हमरा से 10 टका गर्दा उड़ायल जेतौ तोहर काल्हि। धीरज दूगो दियौ एकरा, 10 टका लेतै हमरा सब। कोन रहियै तऽ लाज क्या करै छियै? आँय अहाँ पिंटू भाजी यौ, पिंटू भाजी अहाँ अपने दियौ 2टा 4 टका के, एना नहि हैत, अपने दियौ दियौ ने, दियौ अहाँ अपने दियौ, पहिले 4टा दए दियौ। पिंटू भाजी यौ, पिंटू भाजी मिशन सक्सेसफुल यऽ। बाप रे, शपथ दए देलियै। आब ने भेलै भोजन, भेलै एकदम टाइटसँ, बहुत बेसी खा लेलियै। हिमांशुओके गप सप दए कऽ 10 टकाके जोशमे घिचा देलियै। के रे हिमांशु? अब परेशानी ई यऽ जे एते खेलाके बाद जाय पड़त आब दोकान पर। हम खा के एलहुँ हँ, आब पापा विदा भेलथि हँ भोजनमे, नोत खाइ लए। आब लगनके टाइम छै तऽ दोकानो कनि लेट तक खोलऽ पड़तै ने, ओहि दुआरे रुकि गेलियै दोकान पर कनि काल, 1 घंटा टाइम दए दै छै। तते भोजन भए गेल छै आब तऽ बैसनाइ मुश्किल बुझाइए। शंकर भाईजी जाओ, एकदम लाजवाब बनल यऽ। जाओ जाओ, चले जाओ चले जाओ, रुकियो ना। दुकान सब समेट बटोरि कऽ बंद कए कऽ आबि गेलहुँ हैया आब निंद्रासनमे। तते खा लेलियै जे मोन अस्त व्यस्त भए गेल। वीडियो के आब हम एतै खत्म कए रहल छी। वीडियो नीक लागल हो तऽ वीडियो के लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, हमरा फॉलो जरूर करू। बहुत बहुत धन्यवाद। Good night, bye.